कका सबके तऽ अमलेश सब तऽ 20 टाका रुपैआ। हँ, महीनाके। पढ़ैत पढ़ैत एक दिन कहलखिन जे अरे अमलेश, एतेक दिनसँ पढ़ै छेँ, की सब अबै छौ? अमलेश कहलखिन जे बाबा, जहाँ सब पूछी टोटल कंटाल छै हमरा। कहलखिन जे बौआ, एकटा काज कर, 8टा रुपैआ तोरा लग आ 8टा हम फेटलियै तऽ कतेक भेल? तऽ कहलकनि 20। कलाधर भैया बगलेमे रहथिन। कहलखिन, कलाधर, ई खूब पढ़ै छौ। कहलखिन, की भेल से? नहीं रे बा, पुछलियै 8 8 कते तऽ कहलियै 20। कलाधर भैया कहलखिन जे ठीके कहलक। काल्हि साँझमे रहियै हमहूँ पूछने तऽ हमरा रहए 24 कहने, 4 घटि रहलै। 3 दिनमे 16 कहल। तहन पुछलखिन जे कै कान तक अबै छौ? कहलखिन, ओ कहलखिन जे कै कान तक के बाद छोड़ि दियौ, 7 कान तक तऽ पूरा अबैया। हँ, आठम कान मे किछु किछु होइया। तऽ कहलखिन, जहीमे किछु किछु होइ छौ सएह सुना। तो पढ़ै 8 कान, जे आठे कान, 8 8 दूना 16, 8 त्रिकम 24। तकरा बाद ओ बन्द भऽ गेल। तकरा बाद ओ फेर शुरू केलक, 8 चौके आइ आइ आइ, 8 पाँच के आइ आइ आइ, 8 छक के आइ आइ आइ, 8 नाही 80। कहलखिन पूरा कहा जे आरो ई कोन पहाड़ा भेलौ रौ? कहलकनि जे पहाड़ा पर ध्यान छोड़ू, ताल छोड़ि दियौ, सुर पर ध्यान दियौ। सुर छै एकदम मिलल, सुर पुरलहुँ।